भए गेल, भए गेल। हैया देखियौ, घीच लेबे केलकै। देखियौ, माछ तऽ हाथ लगलै है, लेकिन माछ के कीमत खून। एकटा माछ भऽ गेलै, फेर चोटाएल। मार भाई। हाँ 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 हाँ, बहुत बढ़िया। क्यों, की हाल चाल? समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। आ अजुका जे वीडियो देखायब, गुम भऽ जायब, क्षुब्ध भऽ जायब। गाममे जे पोखरि बंसी नहि खेलाइ छै से, ओहिपर दियाद सबके केना धधरा छोड़ै छै, सब एक्शन देखायब। आब देखियौ, माछ हुए नहि हुए, बंसी लऽ कऽ बैसबै जरूर। हैया देखियौ, बंसी खोलि रहल छथि। आब बैसबै हमसब, अहाँ सबके बहुत चीज देखायब। पोखरिके कचहरीमे जे माछ खिंचाइ छै, सब सिस्टम देखै छियै। ई धपायल माछ मारै हेतो रे। एकदम घुसायल छी, मूड में छी। चलू तऽ आओर देखबै छी अहाँ सबके। हैया रे, बोर खा लेलकै। देखियौ, ई अहाँके देसी फिशिंग रॉड। वएह ई सब गाममे समस्या होइत रहै छै, गाछ ताछ पर लटकि जाइ छै। देखियौ भैया, अपन बाड़ीके लठिया बाँस की रे, अपने वाला छौ ने? आ तरेरा हमसब 2 रुपैआमे किनलहुँ। बंसी कते के छौ भाई? बंसी 30 रुपया। 30 रुपया बंसी। आ नट पर देखियौ, हुए नट बोल्ट लगेने छै वेट में। कहाँ छै बोल्ट रे? यही रस्सी छौ। हाँ, देखियौ, आ बोर हमसब रोटी के बनबै छियै हो जोगाड़े पर। थकुच के देलियै। हैं? लहसुनो थकुच के। लहसुन सेहो छै। हाँ, लहसुन गमक पर माछ खाइ छी। टेस्टी भेटतै कनि। हमसब ई सब कर्म खूब केने छी, आइ हम देखा रहल छी। बाकी भऽ सकै काल्हि से हमहूँ बंसी लऽ कऽ बैस जाय। जल्दी जल्दी बोर लगाही ने रे। माछ कते काल नाश्ता करे रुकल रहत? बेसी टाइम लगबै, चलि जेतौ। चटपटी छै, लहसुन देल छै, खाए के जेतै बिना। कनि हरे जे दऽ दैतियै एहिमे, आओर माछ होइतौ। पियर पियर भऽ जेतै। हैं? तहन तऽ आओर खेती लपा ले। एहि बोर पर माछ नहि एलो कैमरा मे। आबि जेतौ, आबि जेतौ एहिबेर। एहिबेर देखी कतऽ दऽ देलही। जतऽ दैके छौ तऽ दही ने। अलूरि छै रे, दूर बुढ़बा खा। कए दिन कहलियै, ज्ञान ले हमरासँ चुपचाप असगरेमे। एहि बेर एलो। देखी, एकोरा दिया दे ने, देखै छौ कोइ तऽ माछ आबि जेतौ। रानी लक्ष्मीबाई माछ एते एतऽ। चल, नैनिए हेतौ, नैनी। धीरे धीरे खाइ छै। छिप मार। अरे, भऽ जेतौ, भऽ जेतौ भाय। भए गेल, भए गेल। हैया देखियौ, घीच लेबे केलकै ने। कछुआ छै, भाग लऽ कऽ, जल्दी लऽ कऽ जाउ। दियाद देख तऽ फेर पचबो नहि करतौ। राख, हमरा देह पर मारि देले माछ। बेकार हम कैमरा बंद केलहुँ। कछुआ कहै छलै गदहा कहीं के। जतरा ठीक छलै वएह कथी, हमर पूरा गेस्ट ठीक निकल। कहलहुँ नैनी छै, नैनिए खाइ छै। छोट मुँह रहै छै ने तऽ कुतरैत रहै छै। अखन खाइ कहाँ छै बुझबै। गदहा कहीं के तऽ खा दियौ। हम माछके बचपनसँ देखने छियै। बोरके धुकधुका दै रे, धुकधुको ने तहने माछ खेतौ। हँ। अच्छा, ई कथी कर छै? माछ खाइ छै, नजर नहि लगतै। नहि, केओ बंसी तंसी नहि दै छै तहन। नहि दै। बंसी नहि है तऽ थुकथुकबऽ पड़ै छै। कतऽ कतऽ बात है जी रे पागल? ताहि दुआरे जे नहि है। फेर देखी। जवानी। तीन गदहा कहीं हौआ। देखियौ, ढोरवा, ढोरिया, ढोरिया। पता जे बंसी ने। कते आदमियों के नाम ढोरिया राखि देत गाँव। नहीं नहीं, छोड़ छोड़ रे भाई, जीत रह दे ने दिल बुढ़वा खा। बंसी ने। बचपनसँ हमसब जे माछ मार आबियै तऽ हमरा सबके मोन खुश जे आइ माछ हैत। आ दियाद सब जे रहत परचट्टा सब, से सब चाहत जे माछे नहि हुए। सब गोटाके दियाद ओहने होइ छै, अहूँ सबके हैत। की रौ, याद छौ जे देख लो दियाद तऽ माछ नहि हो? एहन सड़ल दियाद एकरा हमर। हम देसी कैमरा के जे देखैत रहै छै नुका के। हँ, मतलब अहाँके आँखेमे सीसीटीवी लगेने छै दरवाजा। मतलब अहाँके अगर हमर दियाद सबके बाहरमे बैसल देखैके अइ तऽ बंसी लऽ कऽ पोखरिमे बैस रहियौ। दरवाजे पर रहत बैसल भरि दिन भुखले पेटे। नहि पैखाना पेशाब कतहु नहि जाइ छै, नहि खाय लए। हमसब खैनी नहि खाइ छी तेँ, नहि तऽ पोजिशन तऽ खैनिए चुनबैवला है। लेकिन दुनू गोटामे खैनी कोइ नहि खाइ छी तऽ ताहि दुआरे, नहि तऽ एनाहे बैसल रह। देखबै कोन पोजिशनमे छी बैसल। देखियौ, पोखरि कातमे मच्छर काटत लेकिन माछ मारब। बड़ मच्छर कटने छौ अपना सबके। बाप रे बाप, छोटका वाला जे की कहै छै? उजरकी मच्छर, भूसी मच्छर। गाँव घरमे कतौ, गाँव घरमे एकटा बात आओर बतबै छी अहाँके। मच्छरोके ब्रीड राखि देने छै। भूरा उजरका मच्छर है तऽ बड़ी जोरसँ काटे, ओकर नाम रहै छै भूसी मच्छर। तऽ केओ एतै तऽ कतौ डेंगू। डेंगू कतौ नहीं बैठिए, डेंगू हो जाएगा। हमारा सबके डेंगू सेंगू नहीं होगा। हम सब कठोर आदमी हैं, परिश्रम करते हैं बाबू भैया। गाँव घर अपना सबके खुले पैर जेना खेला लै छै, खेलते बाहर के आदमी, लड़का सब, बच्चा सब आइ काल्हि के बीमारे भऽ खुले जेतै। पैर के छै। अखनो देखियौ भैया, चप्पल दुनू में से कोनो पैर में नहि भेटत। चमकल उज्जर पैर गंदा। देखियौ, दियाद सबके की कहऽ चाहबी? बुझल छौ कथी? जलो मत, संघर्ष करो। मत, संघर्ष करो। हम एकटा माछ भऽ गेलै, फेर चोटाएल। मार भाई। हाँ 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 हाँ, बहुत बढ़िया। राख राख, जल्दी राख ने, राख ने भाई। चुपचाप लऽ कऽ भाग ने, चुपचाप लऽ कऽ भाग ने। जो ने, जो ने, जो ने, जो ने अंदर। देखियौ। ई एकदम मूवमेंट पड़ल है। बंसी कहाँ फंसि गेलो? बंसी हाथ में लागि गेलो? हैं, निकाल, छोड़ा दियो। छूटि गेलै। कहाँ छुटलो बे? पकड़ ठीकसँ। नैनिए छै, नैनी बड़ छटपटाइ छै। आरामसँ निकालि कऽ भाग। जो जो जो, लऽ जो ने तू। जो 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 जो, सीधा भीतर पैक कर, जल्दी जल्दी पैक कर। देखियो, माछ तऽ हाथ लगले है, लेकिन माछ का कीमत खून, ब्लीडिंग। साँझ में टिट बैग लेबऽ पड़तो। नहि, लेने छी कतौ। लेने छी? 6 महीना नहि भेलौ है। बंसी फसल में। बंसीए गथैल में। वाह, हिंदी सिनेमा रहितो तना के सिंदूर दऽ देती तू लड़की के, कहती सिंदूर भरी मांग। ई सब वएह हाथ। खून चमकते, खून। खूने खून। रुकै नहि छै खून, कनि अंगुरी रोक। तोरा माछ से खून का रिश्ता है, तोरा माछ से खूनक रिश्ता छौ। माछ देखियौ, अपन से जे मारल छै ने, एहिमे कोनो मिलावट नहि छै। शुद्ध माछ छै अपन पोखरिके। बाकी हमरा बुझल अइ जे हमर दियाद सब अखन हमरा सब पर तमसाइत हेतथि, लेकिन हमसब चुपचाप अपन घीच रहल छी घुपुर घुपुर। हे, बेसी माछ तऽ एकटा काँट हमरो चटा दिहे। कहाँ कहै छी नहि चटा। हँ, एकटा काँट हमहूँ लऽ कऽ जेबै। लोभ तोरो भऽ गेलो रे? बंसी छीन कऽ लऽ लेलक हमरा से, देखियौ। लॉग में दिया गेलो। ए, एकटा में बोरे नहि देलही तू। अपना नाश्ता कर 5टा रोटी, ओकरा एकटा रोटी दऽ कऽ फेंक देलही। हम अपना वीडियो में आबै दुआरे केलियो, नहीं तऽ हमरा माछ मारै के हँ रो, सब बुझै छियौ। माछ के लोभ एहन होइ छै जे लोग दिल्ली से आबि जाइ छै मारै लए। देखियौ, पुल्ली खराब भेल तऽ माछ लिप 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 खेतै बस। भाई, पूरा नहि खराब लो, जमीन पर छौ। जमीन में भिड़ गेलै। हाँ, जिम्हर से बुलबुली छोड़ने छौ तिम्हर दी ने, बुलबुली दिस। बड़का माछ के चाल। हाँ, आ जेना घीचै जी, जी जान लगा के ताकत से नहि घीचिया। नहीं नहीं, आराम से खींचबै, पहिले खेतो तहन ने। छेबे कर दो कि खा तऽ रहल छौ, उम्मीद करै छी। ओना नहि खाइ छै जोश जे थाकल छौ माछ, रातिमे बरियाती गेल। उम्मीद छौ हमरा, उम्मीद छौ हमरा तोरासँ। हमरा कानमे तऽ कहै छलियै कि राजस्थानी बंसी नहि छै, देसी बंसी छै ई। जोसा देने छै पूरा खींचै लए। फोपट लाट बना देलकौ तोरा। चल, अजुका विजेता तू ही छह ना, पैर दुखाइ छौ, नहि होइ छौ पैसा। ई तऽ अपन पोखरि छै तऽ माछ मारै छी। बगलमे हमर सबके कुमारी पोखरि छै, ओहिमे माछ मारैके 5000 जुर्माना छै। तऽ 5000के गड्डी राखू आ फट फट नहि रहू, खींचू। चल, तेसर माछ ले तैयार। तेरे नाम के सलमान खान जेना लगै छै साइड से। पागल कहिया हेबी रो? पागल कहिया हेबी? जहन मार दो फट्टा कोई तहन पागल हेबी। ट्रेने में मार ठोक छै सलमान खान के, तहन गाना अबै छै तेरे नाम ला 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 ला। आइ अहाँ सबके हम एकदम असली चीज देखा रहल छी, बकैती जे हम तऽ करी हे। फेर मजाक नहि करी। एकटा माछ आओर हेतै तऽ बंद। आटा खत्म हो गेलो पूरा बोर? पूरा बोर। तेसर माछ नहिए भेलो? आब नहेला बाद। जो, आब नाक फेर मारबी रे। जा। देर माछ नहि भेल। भरि दिन बैसले। केना देखी पर हम एनाहे राखल जाइ। बंसी राखे सिस्टम देखबै छी। तेसर माछ नहिए भेलो। बंसी तंसी बान्हि लेला? लै छी। हैं? आब पोखरा कुद्दा कुदी हेतै। तऽ अभी वीडियो एते अंत कऽ दियै ने। हाँ, अंत कऽ। खूब मजेदार वीडियो, अहाँके खूब मोन लागल है। देखलियै, दूटा माछो भेलै, तेसर नहि भेलै, अलग बात छै। पूरा जीजा लगा। दू आदमी एकटा के हिस्सा भऽ गेलै। आब हमसब बोरे खतम भऽ गेल तऽ आब की करबै? चलू तहन हे, वीडियो कनि शेयर करबै मिथिला आ जे सब नीक लागल से सब कमेंटमे कहि देबै।